प्रणाम मालिक, प्रणाम। जुग जुग जी है, जूता सिया, आधा पैसा हमरो दिह। ई कोन आशीर्वाद दै छियै मालिक? तऽ भोरे भोर आबि कऽ हम गद्दी पर बैसलहुँ हँ आ तों आबि गेल दर्शन देब। ऐ रो हरबरिया। हाँ मालिक। को की बात छै जे तू सवेरे सवेरे चल एले हँ? की बात छै मालिक, बहुत दिक्कत छै बुझलियै। कुछ टका पैसा देतियै ने तऽ धिया पुता के गुजर बसर हेतै। महामारी में बड़ा तकलीफ छै। तोरा खातिर खजाना खोलि के रखने छै, ओहिसँ रुपैआ पैसा तोरा दऽ दियौ। हम बड़ी आशा जानि कऽ मालिक अहाँ ले एलहुँ हँ। आशा जानि कऽ एलहुँ एहिठाम हम खरात बाँटै छियै रे? भोरे भोर आबि गेल हँ टाका पैसा माथा खराब करऽ। हैं, टका पैसा टका पैसा कतै जाके काज करमे से नहि होइ छौ? कतौ काज नहि भेटै छै मालिक, कतौ खोजै छियै काज नहि भेटै छै। कथी लऽ कऽ तू काज खोजै छी जे तोरा काज नहि भेटै छौ? शरीर लऽ कऽ काज खोजै छियै, कथी लऽ कऽ खोजबै? शरीर लऽ कऽ काज रास्ता पर रहै छै कि ककरे लए जेबी? कोनो काज ओकर रहतै से कहबी जे हम फल्लाँ काज कऽ दै छी। कि काज तू तकना घुरै छी रोडमे भेटै छै काज? हैं, टका लेबा? हाँ मालिक, कुछ टका पैसा दै छियै तऽ काज जे फरमा देबो से कयल हेतौ ने? हेतै ने, अरे जे कहबै अहाँ सब काज हम करै छी। अच्छा, तऽ मुसरबा के घर देखने छी? हाँ हाँ, मुसरबा के तऽ घर देखने छी। कोइठा छै? ओहि दक्षिणवरिया कोन पर जे यऽ। हाँ, ओ पोखरि लग। हाँ, पोखरि लग। हाँ। हाँ हाँ। ओकरा एहिठाम अच्छा। हे घी के टारा छै। हाँ। बुझि गेलही? भरि टारा घी छै, ई पहुँचा दही। अच्छा। बुझि गेलही? तोरा 20 टका देबो। 20 टका देबै? हाँ, 20 टका देबो तोरा। अच्छा, ई घी के टारा मुसरबा एहिठाम पहुँचा देबै? पहुँचा देबै। आ हड़बड़िया छै हाँ। तऽ हड़बड़ मे किछु करियेहे नहि। नहि करबै। यदि किछु भेलो हाँ। तऽ तोरा दुना लगा के दिअ। नहि नहि मालिक, हम मुसरबा एहिठाम जहिना कहै छियै तहिना पहुँचा देबै आ चलि। हे छुतरबा। जी मालिक। घी के टारा एकरा कपार पर उठा दे। ठीक है। सरिया के उठा दही, बिरबा धऽ दिहे। दही। बहुत वजन ये मालिक। अरे वजन छै तऽ तोरा देह से बेसी वजन छै। कते वजन छै? 5 किलो तऽ ओहिमे घी छै आ तही मे तोरा वजन बुझाइ छौ? 5 केजी से बेसी बुझाइया। नहि, 5 किलो छै। तो जे छै हाँ। दऽ दिहे आ कहिए सेठ जी भेजलक हमरा। हाँ, मुसरबा एहिठाम। हाँ। अच्छा अच्छा, ठीक। सरिया के जइहँ स्थिर से। स्थिरे से जाइ छै मालिक। हाँ, एकदम नीक से जइहँ आ ओतऽ पहुँचा के जे एबही हाँ। तऽ 20 गो टका तोरा देबो। अच्छा, पहुँचा के एबै तब देबै 20 गो टका? तऽ पहुँचेबही, काज पहिने करबही तब ने टका लेबही। नहि, वएह पूछि लै छी, जाइ छियै पहिने पहुँचा दै छियै मुसरबा। हाँ जाओ। प्रणाम मालिक, प्रणाम। आ नीके रहिए, नीके रहिए, जा जा। रे सुधरबा। हाँ मालिक। ए हड़बड़िया के कोनो थाह नहि छौ। हाँ। बुझलिही? हाँ। ओना तऽ हम बान्हि छेक कऽ देने छियै, जा कऽ तू देखी रास्ता मे ओकरा पाछा पाछा जइहऽ। हाँ। बुझि गेलही? हाँ। कनि हटले हटले। हाँ। आ देखिए हे जे किछु एम्हर ओम्हर न तऽ करै छौ। आ घी छियै, 5 किलो घी छै। अच्छा। आ ओहिमे से एको पौआ निकालि लेतै हाँ। तऽ काज गड़बड़ भऽ जेतौ। गड़बड़ भऽ जेतौ। बुझि गेलही? हाँ। तैं ओकरा पाछा जो। हाँ। ओना तऽ हम बान्हि छेक देने छियै, हाँ। ओकरा तऽ खोलले नहि हेतै। हाँ हाँ। आ के कहलक हड़बड़िया छै, पेट जरल मे तऽ लोक किछु कऽ लै छै। हाँ, किछु कऽ सकै छै। हाँ, तऽ तैं जो ओकरा पाछा। हाँ। ओ नहि देखो। अच्छा। तो कनि दूरे मे रहिहे, ओकरा देखैत रहिहे। अच्छा। जे की करै छै। आ जब मुसरवा एहिठाम ओ चल जाय हाँ। तऽ घूम के चल आबी। ठीक है मालिक। जो जो जल्दी जो। ठीक। जो पछुए न जो। मालिक कहलकै ई घी के तारा मुसरबा एहिठाम पहुँचा गया, मुसरबा एहिठाम पहुँचा देबै, मालिक के नजदीक एबै, मालिक हमरा 20 रुपैआ देतै। 20 रुपैआ के की करबै? किछु खरीद के खा लेबै तऽ गड़बड़ हेतै। 20 रुपैआ के हम सबसँ पहिले मुर्गी खरीदबै, मुर्गी अंडा देतै, बच्चा देतै, बहुते मुर्गी हेतै। मुर्गी के बेच कऽ हम बकरी खरीदबै, बकरी बहतै, बियतै, बहुते बकरी हेतै। बकरी के बेच कऽ हम भैंस खरीदबै, भैंस भैंस खरीदबै, भैंस बहतै। बाहतै बिएतै बिएतै तऽ हम दूधो बेचबै, दूधो के टका हेतै, हम तऽ धनिक भए जेबै। भैंस बेच कऽ घोड़ा खरीदबै, घोड़ा पर चढ़ि कऽ हम जतऽ जतऽ मालिक कहतै ततऽ ततऽ हम घी पहुँचेबै। हमरा तऽ सुविधा हेतै, लेकिन घोड़ा पर तऽ कहियो चढ़ल नहि छियै। हँ, एक हाथ पहिले लगाम पकड़बै, घोड़ाके लगाम पकड़ि लेबै एक हाथ, आ तब घोड़ा पर हम चढ़ पबै। अरे बाप रे बाप, जुलुम भए रे गेलै। ई की कऽ देलही रौ? घी कटारा फूटि गेलै। आइ तऽ सुखलो मे तऽ सोलिंग कयल छै रास्ता, आइ सुखलो मे तो घी के टारा लऽ के गिर पड़ल। आँखि मे धार नहि छौ, कदे लगल छै, पिछड़ि गेलियै। बाप रे बाप, तो जुलुम कऽ देलही। मालिक के की जवाब देबही? आँय, मालिक कहने छलौ घी पहुँचाबऽ के लेल मुसरवा ओहिठमा, सबटा तो बेकार कऽ देलही। हम तऽ पहुँचाबैये लए जाइत रहियै। मालिक के की जवाब देबही? मालिक तो तोरा जिये नहि देतौ। चलू चलू, मालिक से गलती मांगबै, क्षमा गलती मांगबै। तोरा क्षमा नहि हेतौ, मालिक तऽ नहि करतौ क्षमा। चल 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 चल। आइ तऽ मालिक तोरा जिंदा नहि छोड़तौ। आइ की करतौ मालिक? की करतै? अहाँ बहुत झंझटिया आदमी छी। अच्छा, एगो बात बता हमरा। की? घी के टारा जे तो हरा देलही, हँ, से तोहर तोके कतऽ छली तू? तकै कतऽ रहियै? मालिक कहलकै मुसरबा एहिठाम पहुँचा दे घी के टारा। हँ। मालिक 20 गो टका देते हमरा। हँ। हम सोचलियै हँ। जे 20 टका के की करियै। हँ। तऽ दिमाग मे आयल जे हम मुर्गी खरीद लै छी। अच्छा। मुर्गी अंडा बच्चा देतै। हँ हँ। हैं? हँ। बहुते मुर्गी हेतै, मुर्गी के बेच कऽ हम बकरी खरीद लेबै। अच्छा, हँ। बकरियो बहुत विकास करै छै। हँ। बकरी बाहतै बिएतै, बहुते बकरी हेतै। हँ। सोचलियै बकरी के बेच कऽ हम हँ। भैंस खरीद लेबै। हँ। भैंसो बाहतै बिएतै, हँ। बहुते भैंस हेतै। हँ। भैंस के बेच कऽ हँ। आ घोड़ा, सरेसवाल घोड़ा खरीदबै। हँ। आ घोड़ा खरीद कऽ, घोड़ा पर तऽ कहियो चढ़ल नहि छियै। कहियो नहि चढ़ल छी। एक हाथ लगाम पकड़बै हँ। आ एकटा हाथ पीठ पर देबै घोड़ा के। हँ हँ। आ छड़पि कऽ जे चढ़ैत रहियै ने, हमरो मारि देलक। ओही मे घी के टारा फूटि गेलै। ओ तऽ तू सोचै छली दोसर बात। हँ हँ, वएह सोचै रहियै। ध्यान छलो तोहर दोसर जगह। हँ। तू ई सपना मे बौआइ छले है जे हम मुर्गी बेचबै, घोड़ा पर चढ़बै आ भैंसी खरीदबै, ताहि पर तऽ तो जे है से तोहर ध्यान छलो दोसर जगह, आ घी के टारा तो हरा देलियै, ध्यान तोहर तेसर जगह छलो ने। आँय, चल, आइ मालिक तऽ तोरा जिंदा नहि छोड़तौ आइ। चलू चलू, आइ। मालिक के प्यार पकड़ि चल आइ। चलू। कनिया, चल चल हुआ चाही। आँय, मालिक कहलको तोरा जे मुसहरा एहिठमा घी पहुँचाबऽ के लेल। हँ। आ तो सोचै छली कतौ, तकै छली कतौ। चल, आ घी चल, कते मालिक के महगा नजदीक है। चल। आँय? चल चल चल। गोर लगै छी मालिक। प्रणाम मालिक, प्रणाम। अच्छा, नीके रहिए, नीके रहिए। काज कऽ कऽ आबि गेला? हँ मालिक। अरे, तू तऽ बड़ा तेज छी रौ। जी। ए, काज करै लए भेजलियो जे 1 घंटा के काज छलै, तो तऽ 10 मिनट मे कऽ कऽ चल एला। हँ। ए, की? हँ मालिक। अच्छा, तू जे गेल छली पाछा पाछा लग मे आने एहिठाम रहे तो उम्हर हँ। कतऽ दोग मे जाइ छा? हँ, कहियौ ने। तो जे गेल छली, ठीक ठाक गेलो ने ई? नहि मालिक, फोड़ि देलक। कथी फोड़ि देलक? कथी फोड़ि देलक? फुटि गेल। रे, कथी फूटि गेल? ए? उएह। कथी वएह? जे काज लए तोरा भेजने छलियौ से सरिया के देखली ने, ओहिमे गड़बड़ नहि ने भेलौ? जे उजरा उजरा आगि पर बरकैत रहै छै। कथी उजरा उजरा बरकैत रहै छै ने? तू की बाजै छै? सरिया के बाज, फुटा के बाज। घी के डारा नहि छलियै देने? हँ। ई सबटा फोड़ि देलक रोड पर। ए? ए, घी कटारा फोड़ि देलही? फूटि गेलै मालिक घी कटारा। आ तोरा जे देखै लए कहने छलियौ पाछा पाछा जाइ लए, तऽ घी कटारा फूटि गेलै तो कहै जा, तोरा जे कहने रहियौ पहुँचा दै लए, हँ। तऽ तू घी कटारा रस्ते मे फोड़ने एले। हम तऽ अब कहै छी जे एते जल्दी कोना चलि एलै ई घर पर से ओहिठाम पहुँचा कऽ? ए, तू रस्ते मे कऽ फोड़ि, रस्ते मालिक मालिक ने मारू यौ मालिक, जे गलती केलिए अहाँके माफ कए दै छी मालिक। जे गलती अहाँ केलिए ना हम अहाँके माफ कए दै छी, नहि मारू। तू हमरा माफ कर देमे? तू मुँह हम कतरा लाठी खचारि के मारि देबो, तू हमरा माफ करबी? हम गलती केने छियै? नहि मालिक, अहीं माफ कए दिअ मालिक, माफ कए दिअ। टांग पिसरि गेलै, की करबै? क्रोध शांत करू मालिक, क्रोध शांत करू। हां शांत करू कप्पार, एकरा बुता आब ई काज नहि हेबऽ वाला छौ। रे आब तोरा 1 मास हमरा एहिठाम नौकरी करऽ पड़तौ। 1 महीना? खाली भोजन टा देबो, खेनाइ देबो दुनू टाइम, आ तोरा काज करऽ पड़तौ ओहिठाम। तो तऽ 5 किलो घी के हरा के एला हैं। काज करबी ना? करबै मालिक। फेर दोसर काज तू बिगाड़बे करबी। तू आइ से जे छै से झाड़ू लगेमे, झाड़ूए लगेबै, झाड़ू लऽ कऽ आ पूरा अंगना दुआर के साफ करबी, पूरा दुकान के साफ करबी। जी बुझि गेलही? आ हमर कपड़ा आ सेठाइन के कपड़ा जते छै सबटा तू खिचबी। सब हम खींच देबै मालिक। हां सबटा के, नहीं तऽ देख ले सबटा। नहीं नहीं मालिक, नहीं नहीं मारू नहीं मालिक। नहीं ना? नहीं, जे कहबै सब करबै। अच्छा बैस, आब बैस, तोरा कहै छौ रे, तोहू बैस, तोरो ध्यान रहै छौ तेसर तरफ। हाँ। एक समय में एकेटा काज करऽ के चाही। हाँ एकेटा करे के चाही। जेना तो घी के तारा पहुंचाबऽ गेलै तऽ बस ओही टा पर ध्यान रहबाक चाही। हाँ हाँ। ए रास्ता में जे तू गेलही तोहर ध्यान तऽ जरूर एम्हर ओम्हर हेतौ। हाँ मालिक, एम्हर ओम्हर भए गेलै। तोहर नामे तऽ चोहरबरिया। हाँ हाँ। कोनो काज में हड़बड़ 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 करैत रही। वही में गड़बड़ भए गेलै मालिक। की विचारैत जाइ छलही जे घी के तारा खसि पड़लौ? मालिक अहाँ कहलियै घी के तारा लऽ कऽ मुसहरबा एहिठाम पहुँचा दही, हम घी के तारा लऽ कऽ जाइत रहियै पहुँचाबै लए। कहलियै पहुँचा कऽ मालिक के नजदीक एबै, मालिक हमरा 20 गो रुपैआ देतै। अच्छा 20 रुपैआ के विचार केलियै जे किछु खरीद के खा लेबै तऽ धिया पुता के गुजर एहिमे गड़बड़ी हेतै, खर्चा पानी नहि छै, तुरंते टका सठि जायत। हाँ तुरंत टका सठि जेतै मालिक। दिमाग लगेलियै हाँ। अच्छा जे 20 रुपैआ के की खरीदियै तऽ सबसँ पहिले मालिक विचार भेलै जे मुर्गी किनबै। अच्छा मुर्गी किनबै, अंडा बच्चा देतै, बहुते मुर्गी हेतै, मुर्गी के बेच लेबै आ मुर्गी के बेच के हम बकरी खरीदबै। अच्छा बकरियो बहुत विकास करे छै मालिक। हाँ से तऽ छैहे, ढेर बकरी हेतै, बहुते बच्चा हेतै, बकरी के बेच के हम मालिक भैंस खरीदबै। अच्छा भैंसो बाहतै बिएतै। अच्छा बहुते भैंस हेतै, भैंस के बेच के मालिक विचार के लिए घोड़ा खरीदबै सरेसबा। अच्छा मन में एलै घोड़ा खरीदबै, फिर दिमाग कहलकै घोड़ा पर चढ़बै केना? कहियो तऽ बाप जिनगी मालिक घोड़ा पर नहि चढ़ल रही, बकरियो पर नहि चढ़ल छल तऽ घोड़ा पर कोना चढ़बै? मालिक एक हाथ लगाम पकड़बै, लगाम धऽ लेली रास्ते में, रास्ते में। अच्छा दोसर हाथ घोड़ा के पीठ पर देबै आ मालिक छड़पि के चलि जेबै। अरे मालिक के कहाँ मालिक ज्ञान नहीं। मालिक हम देखबै छलहुँ मालिक अहिना के घोड़ा पर चढ़ै छै, हम तोरा घोड़ा नजर आबि रहल छियौ। नहि मालिक अहाँ ने घोड़ा छियै। मारू ने मालिक। घोड़ा पर बैसैया, घोड़ा पर बैसैया, घोड़ा पर चढ़ै चढ़ै तऽ हमरे पर चढ़ि गेलै। उंगली थकुच देलियै, उंगली थकुच देलियौ, मुँह नहि तोहर थकुच देलियौ से जुलूम भऽ गेलौ। मुँह थकुच देबै तऽ खेबै केना कहियौ मालिक? पछला मुँह से खैहऽ, पछला मुँह से बैठ। कोनो दिमाग नहि एकरा मालिक। रे सुन ले, एक समय में एकेटा काज करियौ, एकेटा काम करबै, औकात से बेसी काज नहि करऽ के चाही। ठीक छै ठीक। 20 टका के तोहर औकात छौ तऽ 20 टका में गुजर चला। हाँ हाँ बुझि गेली? हाँ मालिक। आ ई जे तोरा औकात छौ खाइयो के नहि आ चढ़ै छी घोड़ा पर, तैं एना भेलौ। जे काज करै छ एकटा काज करिह, दूटा काज करबिही, बुझि गेलही? हाँ मालिक। तऽ बीचे में तोहर जय सियाराम भऽ जेतौ। एकेटा काज करबी, एकटा काज करिह। हाँ बुझि गेलही? हाँ। काल्हि से झाड़ू लगबिह। ठीक छै। सबटा कपड़ा साफ करिह। ठीक छै। यह काज तोहर रहलू, दोसर काज तरफ ध्यान नहि दिहे, दोसर काज तरफ नहि। काज कऽ लिहा तो अपन सपना देखैत रहिह। ठीक छै मालिक। आ अहूँ सब ध्यान देबै, एक समय में एकेटा काज करबाक चाही। काज करैत रहबै कोनो आ ध्यान रहत केम्हरो तऽ काज दुनू चौपट। ताहि दुआरे अपने सब ई बात ध्यान राखब। आ नमस्कार। नमस्कार। जय हमर कॉमेडी अपने सबके नीक लगल हुए तऽ हमरा चैनलके लाइक जरूर करब, सब्सक्राइब जरूर करब आ ई कॉमिक केहन लगल ई कमेंट जरूर करबै आ साथे घंटी सेहो दबा देबै। घंटी दबेबै तखने हमर प्रत्येक वीडियो के सूचना सबसँ प्रथम अहाँके पहुँचत। नमस्कार। नमस्कार।